नमस्कार। सब गोटाके सादर यथोचित। आइ फेर एकटा अपन कथा लऽ कऽ अयलहुँ हँ, अपने सभक समक्ष उपस्थित छी। कथाक शीर्षक कहबासँ पहिने आ कथा पढ़बासँ पहिने किछु बात राखऽ चाहब कि अपना सबके समाजमे देखियौ हरेक व्यक्ति पीड़ित छै। हरेक व्यक्तिके जीवनमे किछु एहन घटना घटि जाइ छै जो जीवन भरि नहि बिसरैत अछि। किछु टीस जकाँ प्रत्येक व्यक्तिके ओ घटना हृदयमे पलैत रहै छै, बढ़ैत रहै छै। ओ घटना ओकरा जीवनके आक्रान्त रहै छै। तथापि मिथिलाके धरती छै, देखियौ एहिठाम लोक अपन व्यथाके, अपन पीड़ाके कोना करेजमे समेटने लोक ठहाका मारैत अछि, कोना लोक तैयो मुस्कुरा दै छै, तैयो हँसि लैत अछि। ई विशेषता छै अपना सबके कल्चरके विशेषता छै। तऽ हम जे कथा पढ़ऽ जा रहल छी ओहि कथाके सबसँ पहिने तऽ हम समर्पित करब अपन गुरुदेव, जे बहुत गोटाके गुरुदेव रहि चुकल छथि, डॉक्टर धीरेश्वर झा धीरेन्द्रके। हुनकर स्मृतिमे हम ई कथा पढ़ऽ जा रहल छी। हुनका सादर प्रणाम कहैत, हुनकासँ आशीष मँगैत, आ बुझाइत रहैए कि ओ हमरा सभक समक्ष छथि आ हुनकर आशीर्वाद हमरा सभके प्राप्त होइते रहैत अछि। तथा पुनः एक बेर स्मरण करब आ कथा दिस हम आगू बढ़ब, बेसी समय नहि लेब। कथाक शीर्षक थिक स्मृति दंश। आब ई देखियौ, हम जाहि स्मृतिके बात केलहुँ, जाहि पीड़ाके बात केलहुँ कि जीवनमे जखन बहुत पीड़ा होइ छै तऽ ओ पीड़ा केना भए जाइ छै कि जेना सर्पदंश होइए ने, ओ सर्पोदंशसँ बेसी स्मृति दंश लोकके सालैत रहै छै, जिनगी भरि ओहिमे लोक पेड़ाइत रहैए। तऽ तैँ ओहि भावसँ हम ई शब्दके एकर शीर्षक लेलहुँ स्मृति दंश। जेना सर्पदंश तहिना स्मृति दंश। बरु हमरा जनिते सर्पोदंशसँ बेसी स्मृति दंश व्यक्तिके बेसी होइ छै। ओहि दंशके अनुभव बेसी लोक करैत अछि। आउ कथा पढ़ै छी। बनवलिया जहिया 5 वर्षक छल तहिया एक दिन बापक पछोर धयने खेत पर चलि गेल छल आ ओकर पैरमे साँप काटि नेने रहैक। आइ ओ 55 वर्षक भऽ गेलैक। ओकरा ओहि घटनाक आगू पाछू कोनो बात मोन नहि छैक, मात्र मोन छैक सर्पदंश। पैरमे जतऽ साँप कटने रहैक आइयो घटना मोन पड़िते ओतऽ बिसबिसाय लगै छै। अनायास ओकर हाथ पैर पर चलि जाइत छैक। मुदा आइ कतऽ कतऽ ओ हाथ धरो, आइ कतऽ कतऽ ओ हाथ धरो। सम्पूर्ण शरीरमे दंशे दंश अनुभव भऽ रहल छै, दंशे दंशक अनुभूति भऽ रहल छै। यथा हजार साँप अपन विषालु दंत ओकर शरीरमे गरा देने होइक। कछमछाइत यही करोटसँ ओहि करोट होइत अछि। देखैत अछि अपन घरवालीके टुकुर टुकुर ओकरे दिस ताकि रहल छै आ आँखिसँ नोरक टघार बहि रहल छै। बनवलिया किछु बाजि नहि सकल, मुदा ओम्हरे तकैत रहल। मने कहि रहल हो किशनपुर वाली, एते दिन भऽ गेलै तोहर आँखिसँ लोर नहि सुखै हौ, एना केओ बताह जकाँ करैए। किशनपुर वाली अपन नुआ कोरसँ आँखि पोछलक आ बौक भऽ जेना जवाब देने होइक, हम कहाँ कनै छी, ई लोर है, अपने निकलि जाइ है। इहो कहाँ चैनसँ है तहियासँ। सुति रहू, बड्ड राति भऽ गेलै। दुनू चुप छल। ककरा के आ की सान्त्वना देतैक? सान्त्वना देबयवला अपन परारक भीड़ अपन अपन गाम विदा भऽ गेल छल। घर आङन सुनसान भऽ गेल छलैक। घटनाक पीड़ा फेर घनीभूत भऽ उठल छलैक। बनबलिया लाख कोशिश कयलक, मुदा नीन्न नहि भेलैक। चुपचाप उठैत अछि। ओकरा बुझल छैक जे किशनपुर वाली सेहो जागले अछि, मात्र ओकरा खातिर आँखि बन्द कऽ नेने अछि। बीच आङनमे खाट पर छोटका सुतल रहैक। बापके बुझल छैक ओहो व्यथासँ ओहिना छटपटा रहल छैक, तेँ लगमे जाय आवाज दै छै, बौआ। छोटका जेना बापक स्नेहिल स्वरक प्रतीक्षामे छल, उठि कऽ एकहि बेर बापक करेजसँ सटि कऽ सुबके लागल, बाउ, तो चिन्ता नहि करिहा, भैयाक सब सपना हम पूरा करबो। बनवलिया बेटाके धीरज बन्हबैत कहलकै, बेटा, जे भेलैक से भेलैक, मुदा तोँ कने मुदा तोँ कते दिन तक माय बापके मुँह धयने गाम पर बैसल रहबा? आब जा नहि, अपन पढ़ाइ कर गऽ। बाउ, चलि जेबौ जल्दिए, खाली तोरा सबके पहिने जकाँ ठाढ़ देखऽ चाहै छियौ, छोटका जवाब देलकै। बनवरिया सोचय लागल, की ओ पहिने जकाँ ठाढ़ भऽ सकैत अछि? बेटा ठीके कहै छै। ओकर डाँड़ तऽ जेना टूटि गेल होइक, करेज जेना खाली भऽ गेल होइक, शरीर जेना दुर्बल भऽ गेल होइक, धन जेना झुकि गेल होइक, 80 बरखक बूढ़ जकाँ। बेटा खाट पर बैस रहैत अछि। बेटाके अपन संवेदनशील बापक पीड़ाक अनुभूति छैक। बनवलिया बेटाके एकटा अनुरोध करैत छैक, बौआ, ओहि बेर जे तोँ आयल छलाह तऽ एगो किताबमे सँ कुछो पढ़ैत छलाह से हमरा बड़ नीमन लागल रहए, एक बेर पढ़ो तऽ फेरू। कथी बाउ? बेटा पुछलकै। लोर के टघार से जिंदगी जे बनल बला कुछो कवित्व रहै, बनवलिया जवाब देलकै। बनवलिया पढ़ल लिखल नहि रहै, मुदा ओकर दृष्टिकोण आ अनुभूति कोनो विद्वानसँ कम नहि रहै, से बात बेटाके नीक जकाँ बुझल रहै। ओ कहलकै, ओह, धीरेश्वर बाबूवला कविता कहै छह? बड़ निमन कविता है, सुनह। आ कविताक चारि पाँति सुना देलकै अर्थ सहित। नोरक टघारेसँ जिनगी जँ निर्मित, नोरक टघारेसँ जिनगी जँ निर्मित, भरोसक कमल अछि हृदय केर बहमे। नोरक टघारेसँ जिनगी जँ निर्मित, भरोसक कमल अछि हृदय केर दहमे। कठिन युद्ध अछि तऽ लड़बे करब। नोरक टघारेसँ जिनगी जँ निर्मित, भरोसक कमल अछि हृदय केर दहमे। कठिन युद्ध अछि तऽ लड़बे करब, हारब ने कहियो हमर जीत निश्चित, हारब ने कहियो हमर जीत निश्चित। बनवलिया यही पाँति सबके मोने मोन रटैत अपन बिछाओन पर जा कऽ पड़ि रहैत अछि। नोरक टघारेसँ जिनगी जँ निर्मित, ओ अपन जिनगीमे बहुत बेर देखने अछि। प्रसन्नताक अतिरेकमे लोकके आँखिसँ नोर टघरि जाइत छैक। बहुतो बेर अनुराग आ प्रेममे प्रेमक वेगमे सेहो नोर बहि जाइत छैक आ सर्वाधिक नोर टघरैत अछि पीड़ाक क्षणमे। मुदा पीड़ा जखन प्रकाष्ठा पर पहुँच जाइत छैक तँ नोर कहाँ बहैत छैक, नोर तऽ सुखा जाइत छैक। ओकर नोर कोना सुखा गेलै? घरवाली, शेष बाल बच्चा आ अपन पराके कष्टके देख ओ अपन नोरके पीबि गेल छल। पल पलके जिनगी चुपचाप काटि रहल छल, मुदा की ओकर पीड़ा कनेको कम भऽ रहल छलैक? घरवालीक सदैत बहैत नोर देख ओकरा संतोष होइत छलैक जे नोर जतेक बहतैक पीड़ा ओतबे कम हेतैक। भरोसक कमल अछि हृदय केर दहमे। भरोसक कमल अछि हृदय केर दहमे। बनवलिया सोचैत अछि, केहन भरोस, ककरा दियौ भरोस? दुनू प्राणीके बुझल छैक जे संतानक क्षतिपूर्ति नहि होइत छैक, तेँ ककरा के देतैक निरर्थक भरोस? दुनू गोटे चुपचाप घंटो पड़ल रहि जाइत अछि। दुनू गोटेक हृदयमे व्यथाक आगि धधकि रहल छैक। पीड़ा आर बढ़ोत्तरी नहि होइक तैँ अपन अपन स्मृतिक तांडवकेँ अपने धरि सीमित राखि पाथरक मूर्त बनि जाइछ। दुनू पीड़ा दुनू बुझि रहल छैक, तैँ भरोसाक प्रयोजन नहि बुझना जाइत छैक। केहन भरोस, केहन कमल, केहन हृदय। कठिन युद्ध अछि तऽ लड़बे करब, हारब नहि कहियो, हमर जीत निश्चित। ओकरा फेर मोन पड़ै छै कविताक पाँति, कठिन युद्ध अछि तऽ लड़बे करब, हारब नहि कहियो, हमर जीत निश्चित। बनवलिया के ई दुनू पाँति बहुत पसिन्न पड़ैत छै। वस्तुतः ओ जीवनसँ हारि गेल छल। भूख प्यास समाप्त भऽ गेल छलैक। घर परिवार कोना चलत, यह चिन्तासँ दूर भागि गेल छल। किछु सोचबाक शक्ति जेना समाप्त भऽ गेल होइक। हारल जुआरी जकाँ असो थकित भऽ गेल छल। हर फार खेती बाड़ी सबसँ जेना कोनो मतलब नहि होइक। मुदा यही पाँतिसँ ओकरामे नव स्फूर्तिक जन्म होइत छैक, नव उमंग आ नव उत्साहक संचार होइत छैक। आकाशमे भोरकुआ देखैत अछि। ओ सोचैत अछि, विद्वान सब अपन पीड़ा किछु लिख कऽ बाहर कऽ लैत अछि, मुदा हमरा सन अमूर्ख पीड़ासँ तड़पिते रहि जाइत अछि। भोरे हर फार लए खेत दिस चुपचाप बढ़ि जाइत अछि एसगर बनबलिया। बाटमे गुलमा भेटैत छैक आ पूछैत छैक, की हो बनवलिया, ठीके छा ने? ओ सोचैत अछि, हम ठीक नहि छी से सबकेँ बुझल छैक, तखन ठीके छा ने एहन प्रश्न किया पूछैत अछि? ढोढ़ाइ मंगनू सब एहने प्रश्न करैत चौरी दिस आगू बढ़ि जाइत अछि। ओ बुझि जाइत अछि, ककरो हमर व्यथा कथा सुनबाक पलखति कहाँ छैक। सबकेँ एकहिटा उत्तर चाही, हँ ठीके छी। आ सएह उत्तर दैत ओ आगू बढ़ि जाइत अछि अपन खेत दिस। एक गोटे पुनः टोकि दैत छैक, हौ एना मुँह किया लटकौने छा, नकलियो सही कने मुस्कियाइत रह। ओ नकली मुस्कान अपन चेहरा पर टाँगि खेत जोतऽ लगैत अछि। ताबते देखैत अछि किशनपुर वाली आ बेटा हाथमे बिच्छन लेने ओहिठाम पहुँच जाइत छैक। ओकर नकली मुस्कान सकली भऽ जाइत छैक। ओकरा अनुभव होइत छैक जे ओकर सम्पूर्ण परिवार आब स्मृति दंशसँ मुक्त भऽ रहल छैक। धन्यवाद। फेर भेटब दोसर कथा लऽ कऽ।